छियै 10 गो धऽ दियौ ने। 10 टा। हाँ। कते मिला मिला के दऽ दै छी की? तिलो के दियौ, चूड़ो के दियौ। हाँ, धऽ दै छी। ये हमरा हाथ के लाइ लोक सब तऽ खाय लागी मारि करैत रहे। हाँ। हम जहिया से जे तिला संक्रांति आयल गे ने, हाँ। तहिया से हम 50 ढकिया बेच लेलियै ये। आइ तऽ बढ़िया बिक्री तो बिक्री होइया ने यौ अहाँके? हाँ, तऽ कथी हो जायत। सुनू ने, कथी कहली ये ये कथी कहिए? मूंगफली के? हाँ, मूंगफली के नहीं? हाँ, लाइ। उ तऽ भोरे बिका गेलै। आ ओना मूंगफली के लाइ लागी लोक सब तऽ हमरा लग ऑर्डर करैत रहै, फोन करैत रहै, ये 50 टा हमरा घरे दऽ देबै, ये 10 टा हमरा घरे दऽ देबै। ए, हमरो लागी लके या मूंगफली के, हाँ। भऽ गेलै, आब कहू गो कते रुपया। हिसाब कऽ दे ने। ये ओना तऽ हम छलियै हिसाब कऽ के लाभ ने दूर एतबे मुहने दऽ दियौ ने, 400 रुपया दऽ दियौ। 400? हाँ। दे दे। होतै। बेटी, अथी भऽ 400। गेलै। सबके घर दुआर सब खम खम करैया। एतऽ हमर घर दुआर 17 बाजी फोन करबै तऽ हिसाब लेत ढौआ कौड़ी। माय। हाँ। गाल में हाथ धऽ कऽ बैसल छी। तऽ कथी करू, नाचू? से नहि, तिला संक्रांति है। हाँ। तऽ कम से कम तिलवा चूरला ई सब बनाबऽ नहि पड़तै? सामान मंगा दू ने, बना दै छी। कैला नहीं है जरूरी कुछो के? कैला? नहीं है जरूरी। कैला नहीं है जरूरी? सबके घर में बनतै तऽ अपना घर में नहीं बनतै? तऽ बनतै ने, विध हम करब ने, जे होतै से। कैला हम जब मिठा लाउगा, मुरही लाउगा, चूड़ा लाउगा, आ 17 गो। गोसाइ पर कथी चढ़ेबै? हम जोगाड़ करबै, गार्जियन छियै ने, बाप घरसँ लखिया लेने छै, बात करैया। बात बात में खाली बापे घर के बात नहीं करियो। से नहीं, हमार गाँव ओहन नहीं है। हमरा गाँव में यखिन तो पुरनका जमाना जकाँ जे पबनी अबै है, वो चीज बिकाय ला अबै है। भरि टोला में लोक किनबे केलकै या। तऽ कीन कऽ करबै? हाँ, कीन ले। अच्छा ठीक है, आरो हमरे नीक मेहनत तऽ नहीं करऽ पड़तै, अपन कीन लेब आ हमरा बजा लेब, बुझलियै? हम बर्तन लऽ कऽ चलि आयब। छोड़ के जगह कते गुणगर रहे। जमा गे, ये लाइ चुरलाइ लेबै ये, ये दीदी सब, ये चूड़ा के लाइलू, मुरही के लाइलू, ये लाइ लेबै ये। ए, लाइ लेब? हाँ, या बैठू। कथी सबके लाई हवे? या देखियौ ने, कथी के लाइ रहतै? मुरही। मुरही। तिलवा, चूड़ा। हाँ। बड़ चिकन अहाँ सबके बिजनेस है ये। हम जे बनै छियै से बिगड़ि जाय, भरै के जाय। हाँ, तऽ सब बहुते नहि बनै है। हाँ। आ हमसब तऽ सब दिन से बनबैत आयल छी। हमरा हाथ के लाइ खाय लागी तऽ लोक सबके तऽ सिहनता लगै है। से तऽ यहीं के पैरा तकै छलियै। पबनीमे सबके घर ने चाही ने। कनिया हे। लू ने। याबा याबा। टेस्टी लाइ बनैने छियै। शान्त रहू ने, बर्तन मंगबै छी। लाइ वाली आइले, लाइ लेबै? हाँ, तऽ लाइ नहि लेबै? तिला संक्रांति मुरही से करबै। लू ने कनिया। जाउ, लू ने। बर्तन लऽ कऽ आउ ग, जाउ। या हम अहाँके भाई से बियाह केने छी से कहै छी कनिया। ए, बात पदौनी के जो ना जल्दी या से। बेटी, बर्तन लेने आ निमनका वाला कठौती लै है। हाँ, कैटा लेबै? 10 रुपये मुरही के, 10 रुपये दस। हमरा मुरही नहि निमन, पेट झरल लगै है, पेट खराब भऽ जाइए, उधर गुम कऽ दै है पेट के। अच्छा, लू। तिल के केना देलियै या? तिल के? हाँ? देखियौ। मानि ले, धरू, ओहिमे धरू। हाँ, धरै छी, धर। धरू। तिल मारे महग, 400 के किलो दै छै। हाँ। तऽ 20 रुपये एकटा हे। अच्छा ठीक है, ठीक है, शान्त रह। आ चूड़ा के केना दै छी? तू लऽ लू ने, लऽ लू ने, 15 रुपये दऽ दै छी, 5 रुपया कम। अच्छा ठीक है। मुरही नीक सब छी अहाँ, लागल है। हाँ, भऽ गेल। कते भेलै? 20 आ 10, 30, 35 रुपैआ। से ना जा तखा पर से 35 रुपैआ लेने आब। दुइयो गो लेबै? लू ने, 10 12। नहीं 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 नहीं, पचै है, पेट झरऽ लगै है। हाँ। दूटा से तिला संक्रांति भऽ जाय? कैला नहीं होतै? आइ नबियद लए लै छियै गोसाई पर चढ़ेबै कि अनरस करऽ ला, कंठा सारू करऽ। हम तऽ कहलियै आरो कनि बेसी लऽ लेबै खाय के लागी। नहीं नहीं, ढौआ कौड़ी नहीं है। सुनू ने माय, दुइएटा लऽ लू ने, खैबै। गई, केहन दरी दर खानदान के बेटी आबि गेल हमरा। नहि धरू अहाँके, ओकर बिकाइ है, तोरा धन दे धर धर। नहि, बड़ मन है, देखियौ ने, देखियौ। छोड़, जा, ओतबे के लऽ कऽ, हँ, नीकसँ अमनियासँ राख, मैठे कुठे नहि छू। सुनू ने माय, हे ई तऽ राखि लेबै, लेकिन एकटा मुरही के, मुरही हमर फेवरेट है, प्लीज। नहीं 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 नहीं, कनिया, ढौआ वाला बात धर। 10 रुपया तऽ दै छी, 20। 10 रुपया माय, ये 10 रुपया एकटा लऽ लिअ। गई, निकल ले तो आइया से नहीं लेती, धर। हाँ, 35 रुपया ले नहीं आब। आ सुना हे, बेसी लुस फुस जे केलक तऽ लोल दागि दे। बड़ चिकन है। कथी सब धऽ कऽ बनबै छियै? उहे मिठा रहल। ए, धर। है एकरा लागल, देख तो गोसाई पर ला लेलियै या एतबो अकील नहीं है। तऽ खाय ला लऽ लू ने एकटा गोसाई के चढ़ा दे। तऽ चढ़ा कऽ खइए, हमरा नहि खाइ छै, हम पेट झरऽ लगैए। लू ना। नहि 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 नहि, भऽ गेलै। ये दुइए गो। बूढ़ पुरान के नहीं पचै मगर जब दीदी ठौसा चल, हाँ, गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह। गोर लगै छी माय। हाँ, खुश रहू। के है? आ, तिल के लाइ। अच्छा बहिन। हाँ बहिन है, जा न जा। तिल के लाइ की भेलै? खेने छ तोरा तऽ कंठ गोला छलौ आ सबेरे से टीन खा टीन खा। मुँह खोल, मुँह खोल। दूर गे गे, केहन के जनमल छै दुनू बहिनी, खखाइले अबै छै। हम नहि खैली, हाँ? खा लेलकै, एकरा नहि बुझल छलै हमर साउस एते मकठी है से। मकठी के बात है गा, एखन ढेरी के ढेरी हम लाइ चुर लाइ धऽ लेब हम। अच्छा छोड़ू ने, एके गो खैलकै ने। लू ना, लू ना। नहि नहि, हम खा लेबे नहि करबे हम। कटा खाना मटुर के। कहिया बाउ नहि छलौ बनैने? लोक के नैहरा से अबै है बोरा के बोरा लाइ तिलबा सब, कहाँ एलौ? अबै छ खा लै छ, इहो ठुसि ले मुँह मे। लखबा वाली कहीं के हे धारैया। ये लाली छोटा मरबै दे हमरा। काका। हाँ बौआ। हो तिला संक्रांति में हाँ भूत मेला देखे जेबो ना? जेबै की। हाँ चल की। हाँ निमन लगी रही है। मेला नहीं देखबै तऽ कथी मरि जेबै तब देखबै। आ खर्च बच राख लिया। टेंशन कैला कर छी, हम राखि लेबै ले। बस दुइये बाप तऽ निकल जाब की। हाँ साइड से। ये दीदी बहिन सब ये लाइ लेबै ये। मरबही के। ये लाइ लेबै। ए लाई वाली। हाँ अखिन धरि लाइन बिकैला। दुर्बा कथी हम कहू ये, केकर मुंह देख के उठल छलियै भोरे भोरे? कलकतिया वाली नहीं हबै एहि गांव के? हाँ चिन्है छियै। एक नंबर के मक्खी है, एक नंबर के मक्खी चूस आदमी, मोहन के हम नहीं देखने छलियै या। कथी भेल से? 2 घंटा हमरा दूरा पर बैठैलक। अपना घर में लाइ नहीं बनैने हैं। पुतहु एते टा के बर्तन लऽ के एलियै, लाइ लिए लागी। 2 गो लाइ लेलकै मात्रे, एगो चूड़ा के एगो तिल के। गे माँ गे, कनिया के बहिन एलै, लाइ खा जे लेलकै या तऽ घर में 8 बजर गिरा देने मारे गरिया अबै है। अच्छा से बात है। हाँ अच्छा जा। हमर लाइ खाय लागी तऽ लोग सपनाइत रहै है। ठीक है। हाँ डिलीवरी करबाबै छी अपना लाइ के। हाँ बढ़िया से बात करैया। काका तोरे घर के बरात चली छल। हाँ अब तार बेटी के नहीं छोड़बे, चल आई तोरा सामने में ओकरा ओत बात करबे, चल चल चल। एकरा छोड़बै कथी ला तो माय नहि करै छै गाय। छोड़ दो हमर बहिन के, ना समझे ओकरा नहीं पता छलै अहाँ केहन छी से। हम केहन छी नहि छी, कतौ लोक जाए तऽ देखै, यदि ओहिमे जहर रहतै तऽ खा कऽ तऽ मरि जितै। नहीं, उ नहीं जानल कि उ बच्चा मतार बाप ने सिखै हो कुछो। आँय छोड़ दो हमर बहिन के, छोड़ दो। के न कलाब जब से ने ढौआ तऽ हमरा घर के जाइत ना। नहीं है जरूरी तो खेले कैला के सिखा देलको बहिन, नजर देलको। नहीं नहीं नहीं, हम कुछ नहीं कहली। के सिखा देलको? हे बाबू ए कैला का मार छै? हट हट हट। ए रुको, पहले रुको, गार्जियन जे है देखो देखो अहाँ नहीं एक तक कर कुटुम के घर में बजा लै छी आ तब पुका एगो लाइक लागी मार छी गाय। प्रसादी छलियै किन्ने। हे तोरा सन मक्खी आदमी देखलियै, अपने जे नहीं बनेले है लाई तो किनबे कैले है तो बेसी से किन दे ना। ए बौआ हम कहलिए सामान और लाब दे छु बाजार में से, त कहलकै नहीं हम नहीं बनेबे लाई, जेना के हाथ में कोसी फूट जेतै। देखो हम अपना नीके लागी कहै छियै ना, 4 गो सामान बचतै, ढौआ बचतै तऽ बेटा पुतहु के लागी ना। कैला अभी खैबे नहीं करबै आ बाद ला सोचबै, आइ अभी खैबे नहीं करबै मर जेबै आ बाद में ककरा आदमी सब कमाई के लागी पबनिया तिहार के लागी ना। आय आ तोरा घर में करे वाला ना, तोर पुतहु करे वाला। कहली हम बना देबै तैयो नहीं लाबि देलकै, सामान नहीं लाबि देलकै। सब दिन तरसबैत रहे, कुछ खाय पिए के मन करैत रहे तऽ मन करी घर से भागि जाओ। काका एहने में घर बिगड़ी है, बेटा तोहर कमाई हो। हाँ आय आ घर वाली ओकर अइया है, आ ओकरा जब दुख देबो तो बेटा तोरा लात नहीं मारतो। बौआ पहले तो घर के गार्जियन छलै ई, आब एकरा घर के गार्जियन नहीं रह देबै, आब कनिया के गार्जियन बनेबै। हाँ बना दो। आय हो आदमी कमाई के लागी, पबनी तिहार के लागी, खाए के लागी, देह में लगवा लागी, हाँ। ई संजोय के रखतै आ मर जाती तब सब लऽ के चलि जेतै सारा पर। नहीं गलती भऽ गेल, हम नहीं छलियै बुझने, हम कहलियै कथी जे कैला ओते खर्चा होते, धिया पुता घर में नहीं है तऽ 2 गो में निमहि जाय। अच्छा साली जी चलू हमरा घरे, हम अहाँके खियाएब लाई चूड़ा। ए बौआ कैला जेतै, हम जाइ छी बाजार से लाबि दै छी अभी के। हाँ ठीक है, हम जाइ छी। ये एक नंबर। आदियो लऽ ले। चुप न तू, छोड़ देना। माय सब आनो कनका पीटे देलको तऽ कथी भऽ गेलो? अब हे ने बाबू लऽ कऽ तऽ दुनू गोरा मिलके लाई बनायब। हाँ, तब खायब। चल।